चुरलाई लाई सब लऽ कऽ नहि एतौ सनेस गे बोझ ने गे गे कखन औतौ बाउ लऽ कऽ कि नहि औतौ की कहियो गे बौआ नहीं लऽ के जतो तोहर बाप कैला गे देखे नहीं छी तोहर भौजी कते बदमाश सब एको गो पैसा नहीं देलकै ग कथी लऽ के तिला संक्रांति हमार मनेबै ओहो नहीं मनेबै हम अच्छा ठीक हो ले राख हे भगवान कथी कहते हमर साउस जेना हम अपन ननद ला पैसा नहीं देलिए लाई चुरलाई के लागी तेने बुझाए हमरो भौजी हमरा ला नहीं देलक बड़ बड़का गलती कैली जाइ छी अब माइए से कुछ सुनी सुनी ससुर दहेज ले हाँ हाँ या दै छी यहाँ भैया के हाँ ये घिमकी हाँ लो पहिने दै छियै तब बात कलू अहाँ अपना भैया जी मरकी वाला नहीं तन हम जे जे कहबू ने से से मात्रे बजे आ फाजिल ओइ सब चलली ने तऽ गर्दन में काटि देब पार्टी वाला खा के हेलो हाँ लू ना बात करू ने अहाँ अपने हाँ भैया गोर लगे छियो हाँ खुश रह खुश रह हाँ कह ना बौआ आइ हौ पबनी में नहीं अयबो हमरा घरे कथी कह आराम से बचल हुई टोटी वाला के कथी कहिए पहुँ जल्दी कहू हमरा बहुते बुखार लागि गेल है 105 डिग्री बुखार हम नहीं बौआ गे गे हमरा बहुते बोखार लागि गेल 105 डिग्री बोखार लागल हौ चलऽ बुलऽ नहि सकै छी हम आइ हौ अभी तक पर कते नीक आवाज छल हौ अभी तक केना तोरा बोखार लागि गेल आब कथी कहिए टोटी वाला नहीं तो कहीं ना बुखार टाइम देख के नहीं अभी अचानक चले ले 105 डिग्री बुखार रस रस बौआ गे बोखार कोनो टाइम देख के अभी है अचानक चलल 105 डिग्री बोखार हाँ हाँ हम सब सुने छियो पजरा में से जब भौजी सिखबै छौ से डायरेक्ट कह ना नहीं आबे के मन हसने से लक गे, बौआ ले काटि देलकै देखलै पढ़ी वाली तन जना देलही ने सुना देलही ने सब बात आप हमार देखी नहीं? तू जे जे कहले से से हम कहलिए तबे हम कोन गलती कैलिए वो जब तो ढंग है ने बहू का कहाँ के कोढ़ीवा जान गेलिया आब तो ऊ कहते ने भौजाई नहीं आ बदल के सनेस लके अच्छा कोई बात नहीं जान गेले तो जान गेले तोरा मन हो कि हम सनेस लके जाए नहीं भ गेले बस ओकरा घर में कहानी कथी खत्म लुत्ती छछिला गेल है तू ही बिया बिया ने ओते खर्चा उठेलिए तै पैसा खाना पीना सब ओकरा दिए तो बात तो मारे चकेला तोरा वजह से तोरा वजह से हमर घर में एकोटा कहल नहीं चली टाटी वाला ला मोबाइल फेर फोन कऽ के कहि दे देखी तऽ केना हमर भौजी रोकि देलकै यऽ एहे ये ला तऽ हमहूँ अपना ननैदके दैला नहि बनाबऽ देलियै नि मायके लेना बड़ सोखगर छै एलवा ना ममहारा सा बड़के बड़के लाई पकड़ी छै हाँ खो तोरा लागी नहीं रोक छोक माय हाँ आइ बड़ सुंदर लगै छियै कैला न लिपस्टिक कैने छै तऽ सुंदर नहीं लागल बेटी दादी कते नीक लगे खियाबे हमर बेटी हमरा कैला खेल लाज नहीं भेल माय एकटा दियौ ने कैला एकेटा कैला नहीं रास कथी कहल का भऽ गेलौ ना बड गुमान छलौ आ नहिरा से कहाँ आयल लाइ चुल्लौर खाइ छै बड़का बड़का देलकौ ना मताय आब नहि खेबै माय आइ लौ ने खा लै छी कैले आइ ये ढारि देब हम हाय सते सते बात बाज तऽ कथी कहलकौ कथी कहलकौ तोरा मताय माय कहलकै कि हाँ भौजी ढोबे नहीं देलकै आ तोरा कथी कहलकौ हमर भौजी मारे मार मारलक या भैया के सिखबे छलियै बोलू कहियो नहीं जेबै हम कहै छलौ ना जहिना तो सब हमरा बेटी के लागे ढौआ कौड़ी बंद केले सामान हमरा पबनी ने बनवा देले तहिना तोरो भौजाई केलकौ तऽ दुख कैला आँय बुझी जे बेटी ससुरा में रहै है ओकरा कते आस रहै है नैहरा पर भऽ गेलै ने शौख में आगि तऽ ढारि देलकौ सही कहै छी माय अहाँ हमरा सबके आँखिमे पर्दा लागल छल गलती कैली ई कऽ कऽ ई नहि बुझली कि जे हम दोसर साथी करबै से हमरो साथी एक दिन होतै हाँ ताई आब कते दिना नैहरा के बाट तकबै एगो बेटी है पति के हम देली है माये माफ कर दू कर दियौ माये माफ तऽ करबौ लेकिन लाइ चुरलाई में भीड़ा नहीं दे भीड़ा नहीं दो जामे हम बेटी के पठेलिया चाइरो गया बुढ़वा आते तऽ खेती सुनू हाँ। कहलियै बनबै छी ने अपना सब, आइ दिन तऽ बाकिए है ना, कनी कनी सामान लबै छी दुनू गोरा मिलके आ बना लेबै। हाँ। होते हम पैसा दै छी। मैना कहे हार कुत्ता मार पिता फेर कुत्ता के भर जेता। जा आ कुछो कहबै तऽ नहीं बुरा लागतै, गलती कैने छी ना। ठीक है, सामान कनिका ला बना। बौआ ला पठा देबै कथी। ला ना, नहीं खाइल हो या खाइबा त खा। आइ कते नीक छी ना ये माई। कते नीक लागै। नैहर पर बड़े शौक छल करैत, सबके नैहर बराबरे होई। कोनो बेटी के लागी एना नहीं करऽ चाहे जे नहीं देबै नहीं देबै।